हेलो फेकना बौआ। हँ हँ ठीक छै, अबै छथिन देखै लए। हँ ठीक छै, कहियौ ने अबै लए। गै बच्चा, अबै छथिन देखै लए अगुआ सब, बुझलहक? अबै छथिन घर देखिया सब, तैयार भऽ जा। हम नहि बियाह तियाह करबो, हम नहि देखा देखी करै छी, हम नहि, हम बियाह करबो। हँ गै, बाबूके की कहै छौ लोग जे एहन बेटीके धेने छै घरमे, भायके कहै छौ। कहै छै तऽ कह दी, हम नहि करबो बियाह। बाप भायके मान बेटी रखै छै, बियाह कहै छै तऽ। आ कुमारमे देखै छी 12 गो लोक खिस्सा करै रहै छै, कहै छै एहन बेटीके धेने छै। नहि सब नहि, हम नहि कहैया करब बियाह। गै दाइ, सब कहै छै अहाँके बेटी नरहेर जकाँ करैया, सगरो मोबाइले चलबैत रहैया, बाप भाय लाज से मरै छौ आ तू आगि जकाँ करै छें। अबै छै अगुआ, तैयार भऽ जा। नहि, हम नहि करबो बियाह तियाह, जो भेज दी ओकरा। मोबाइल छीन लेबौ तोरा, हमरा सब उपराग दैया जे अहाँके बेटी भरि दिन मोबाइले चलबैत रहैया। आँय, केकरा से बात करै छी गे? केकरो से नहि करै छी। ना, बियाह कऽ देबो हम, छुट्टी भऽ जायत। माय बापके जान पर बेटी रहै छै, एगो कपार पर बोझा बेटी होइ छै। तैयार भऽ जा, चलू बाबू छी, चलू तैयार भऽ जाउ। ठीक छौ, बेसी तमाशा करतौ, अथी करतौ, कहतौ तऽ हम नहि करबो, चलि अयबो भागि कऽ हम ओतऽसँ। नहि करतै, नहि करतै, हम समझा देबै ओकरो सबके। आब केहन आब छौड़ा सब होइ छै, छौड़ा तऽ लफुआ रहबे करै छै। आब के औतै किया नहि गेलियै। चल तैयार हुअ, तब देखल जेतै। छौड़ा सब ठीक छौ। हँ, छौड़ा सब बहाना करतै तऽ देखल जेतै। हमहूँ ने डाँट करबै छौड़ा सबके। तब तैयार हो, बेटी छी हमर। ले समझ। मौसम ओना रंगीन छै। जैसा लड़का सब आयल छै, नीक से बात बजिह जे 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 कहतो बुझथिन। से से करिए है। हँ, आ ई नहि जे किछु बाजि देबै, जएह पुछतह सएह कहिह। अच्छा, बड़का घरके छियै, बड़का घरके आयल छथिन देखै लए। तोरा बड्ड नीक घरमे हम बियाह करबह। नीकसँ बजिह, जाउ। बैठिए बैठिए बैठिए, कोई बात नहीं। की नाम छी? ज्योति कुमार। पापा के? रामचंद्र चुपाल। पढ़लो लिखलो छियै? हाँ। पूछा हो कोनो कुछ बात है? क्या नाम हुआ आपका? ज्योति कुमारी। वाह, थोड़ा कुछ पूछा था, पसंद था? पसंद है। पूछा पूछा। की नाम है अहाँके? कहलहुँ से सुनलियै ने। अच्छा, गुस्सा नहि, मतलब फेरसँ पूछि लेलहुँ ओहिना। कतऽ तक पढ़ल लिखल छी? मैट्रिक। ओ भैया, भैया पूछि लेलियै, सब ठीके छै। अच्छा, कोन डिवीजन के? ए बौआ सब, कहऽ नहि पड़त, हमर बेटी बड़ सुन्दर सुशील से तऽ देखते छियै, पढ़ेने लिखेने छियै। आ अहाँ घरमे हमर बेटी लक्ष्मीए बनिके जायत। बौआ, बड़ भागक तेज छै, बुझलियै? अहाँ सब फिकर नहि करू, हमर बेटी लक्ष्मीनिया छी। हमरा हमरा घर से जे जतऽ जेतै तऽ राज लगा देतै। भैया, एकटा सवाल आओर हम पूछऽ चाहै छियै। हाँ हाँ, पूछा पूछा। पढ़ै लिखै छथि, बढ़िआँ छै, बहुत नीक छथिन देखलियै हम। किछु एहन मतलब अखने ओ सवाल करऽ चाहै छियै, आगाँ जाकऽ ओहिसँ विवाद नहि होइ। तब कहलियै ओहिके लेल अहाँ सबके कोनो अथी नहि ने? नहि नहि, आइ काल्हि तऽ चलै छै। कॉलेज तॉलेज तऽ जाइत हेथिन ई? हँ, जाइ छै। कोनो प्रकारके दोस्त महिम वाला रिलेशन सब तऽ नहि हेतै ने? कुछ एहन सन वाला भाँज नहि सब नहि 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 ने नहि छै? बौआ, हमर बेटी बस ताहि समय झाड़ल आदमी अछि। नहि, ओ सब हम सब नहि करै छी। नहि ने? नहि नहि। कने उठियौ तऽ। हाथ उठबियौ तऽ। हँ हँ हँ, उठबियौ दुनू हाथ, पाछा घुमियौ कनि। भैया, लड़की ठीक छै? ठीक छै भैया? हाइट ठीक छै, कलर ठीक छै ने? हाँ, मैचिंग छै। हाँ हाँ हाँ, हाथ उठेने रहो, हाथ उठेने रहो दुनू। ठीक छै। हाँ, पीछा हो कनी, और पीछा कनी, और हल्का। रुलकवा वाला तू कथी देखै ले चाहै छियै? जारुआ से लगै छै हमर बेटी जेना ना भाई लूल रहै दिन रतौनी। रतौनी वाला सब। ए भाग भाग भाग, ई साला मारि के। हमर बेटी नांगर छै रौ, हमर बेटी लोल छै रौ। हम नहि करब बियाह, ई लफुआ लफंदा से नहि रौ करब। ठीक जारुआ, हमर बेटी लोल छै रौ, नांगर छै रौ। रौ तोरा कीड़ा फड़तौ रौ आँखि मे, दिन रतौनी भेल छौ। लोक के राति रतौनी होइ छै, तोरा दिन रतौनी भेल छौ। आँय, हम नहि करब बेटी के बियाह। भाग ठीक।